सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आए रजैया में। कतबो घूर मुनै छियै पोखरा के, साँझ के मुनै छियै, भिनसरवा के रहै छै फोड़ि देने, पानि होत होत बहै छै। सार पोखरा के जब पकड़बै तऽ टाँग हाथ तोड़ि के आ घूर में पका के सार के चटनी करि के खा लेतियै। ए सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आए रजैया में हो, बड़ा मजा आए रजैया में। एते रिस हमरा उठा देने है पोखरा। काल्हि हे खाद छिटलियै आ फूल घूर फोड़ि दे, सब मल बहि जाइ है। एहनो कहाँ पोखरा हेतै? दुश्मन हमरे दुश्मन छै रे पोखरा सरवा सब। दोसर कोई के खेत नहि भेटे हौ, हमरे खेत के घूर फोड़ै छै हमरे यार में। साग पकड़बो, साग ओकरा तो तोरा चटनी करके खेबो हम। हाँ, छोड़बो हम तोरा, लबो तोरा दबाई, लबो दबाई मुँह से मारा दबाई। आ तोहर तू घूर में रहै छी, वही घूर में धऽ देबो, मरि देबा साग वही माटि के तर में। ए कथी ले बजै छै एते? हैं, कथी पोखरा रौ। हैं? पोखरा रौ बेचुआ, मुँह नहि छै घुरिया बिहान के फोड़ि दे है। ए फेकुआ, हाँ। हमरो माछ ओहने होइ छै, के लऽ जाइ है नहि लऽ जाइ, देखी ने, देखी तऽ हेलो। कुछो देखै छी कतौ? तू अपने बुड़बक छ, कहू चौरी में कहू पोखरि खोनलकै, चोरी चोरी में पोखरि खोनी तऽ माछ चोरेबे करतौ की? केहन गेल कहली मेजमान और तऽ कहियो कहियो मेजमान के माछ खिएबै, घोंघी खिएबै, तैसे खुना देली की? ए तैसे खुना दिले, अपना खाइला फुकबे न करो है, मेजबान के खिएबे ला खुनबे छै। ए फेकुआ, तोहर में से हमर में चलि आबहो कोकरा सब, कोकरा के बढ़िया जगह राख। हे कोखरा के हम कथी रखबे? हमर कोखरा छियै से है, तो कोखरा के हम पकड़ के रखबे। हमर में केना के चलाबहो तऽ? तो कोखरा के तू कहे कोखरा के पकड़ या कोखरा के मार, हमरा कथी कहै छी बड़ तू? बुझैया। बड़ बुझे तो तू नहीं तो तू तू तोरा कथी, हम तोहर दुश्मन छियै, तू तो हमरा ओना बात कर। हमर माछ खा ले हो। हम जे कोखरा रहतियै ने हाँ। तो सारू सबे कोखरा के हम दांत काटि काटि के चिबा लेतियै। दांत आइ ने दब चिबा ले दांत। ओ हम पोखरा रहतियै हाँ। तब एते तक टूटा बाबतियै लोल। संगवा खटिया पर से जिया सजाई के। उठ के छोड़ी के तका भाई कते निकलो। सैया कौवा जी, कतऽ के हे रौ? सैया जी दिलवा देखी ने, मांगे देखी ने कते उतान होइ छै, ले देखी ने। गमछा बिछाई के। चल चल। चल ना। सैया जी दिलवा मांगे ले से जिया सजाई के। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगे ला गमछा बिछाई के। सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के हो। हाँ हाँ टूट गल चूरी कलैया में, कलैया में बड़ा मजा आबे अनहरिया में, हे गई बड़ा मजा आबे अनहरिया में। भेट गल छौरी हमरा चौरी में, आहा। भेट गल हमरा छौरी चौरी में, चौरी में। आ चुमा लेबै रौ, आ चुमा लेबौ रौ उ छौरी के चूरी में, चूरी में हे रौ चूरी में। हे चूरी में, हे चूरी में। तोरी के क्या बारे? हे छौरी कथी बजे हे रौ? ई लब लब सिखई त लबका छौरी छियै ई। तोरी के छोड़ी देख नहीं, के भी। हम कहलियै उ तिल बिखने छियै तोहर दिया। कोन तिल बिखने रे? नहीं पछाड़ी से देखलियो ना त सेम तिल बिखनिया जखा लगे ए, छै। घर कतऽ हौ? 12 जिला घर बा हमर। कथी है? 12 जिला? तो ओतऽ से घास कटे ले आयल है। 12 जिला? हाँ। अरे 12 जिला घर बा हमर, तोरा कथी काम हो? 13 जिला में कहीं केला नहीं होता। तोरा जिला मारबो ना। हेगे कैला मारबे? चिन्ह जान निक से भ्याल न हो अखनी, अखन ते मारबे। हैं? काहे ला करबी रे चिन्ह जान? हेगे, हाँ, हाँ, चिन्ह जान, हाँ, हाँ। हमर नाम छियै, हाँ, फेकुआ, हाँ, हाँ। हम तो से पूछलिए तो ना। नहीं, नहीं पूछली तब वो, हे, कह दे छियौ। हाँ। फेकुआ हम कह दियो। हे हमर नाम छै बेचुआ। हाँ, बेचुआ, फेकुआ। हाँ। प्लस बेचुआ। हाँ। रे तोरा से नाम पूछलियो जे नाम बताए से अपने माने आय। हे, नहीं पूछली ने तब वो हम लोग के कह देलियो। मारबो ना भगवा लंगड़ी उठा के बुझले। मारबी कैला, तू अपन नाम कह न दे। काहे लगौ रे, कौन काम हौ? बताओ। एकेटा अक्षर कहि दे ना। हाँ, सूर्य के कहि दे। हाँ। हमरो के पकड़ ले। हाँ, पकड़ लेबो। हे गई, केकर घर आयल छी? केकरो घर आयल बारी त कथी रे? हम अपन भिनाजु घर आयल बारी। भिनाजु घर? भिनाजु के नाम कथी छियो त गाय? सफेद लाल चौधरी चिन्है छी? सफेद लाल चौधरी भिनाजु हेतौ। शायर हेतौ। आ हमरा तऽ दिल बड़ खुश भऽ गेल एकर भाग। बड़का भैया के शायर है। हाँ, हाँ, हे, कनि तू अहाँ अपन नाम बता दियौ ने। कथला रे? हे, दोस्ती कर लेब। तू साली छी ने, आ एक तरफ से साली आ एक तरफ से दोस्ती। हे गे, मारबो ने दांत झाड़ देबाओ, झड़े गेलौ दूगो दांत। शायरे तऽ हेबी। हाँ। कोनो दोसर के शायर हेबी, सफेद लाल भैया के शायर हेबी तऽ हमरो शायरे भेली की के कहू टचुआ। हाँ। बड़ी बुद्धगर लगे है, शायरे है तो पकड़ न। डर लगे है रो। नाम कही ना। हाँ। कतला कहियो रे? है सुग्गा, नाम कह ना। हाँ, हाँ, बता दिया न नाम यो, रह छ कोन गाम यो। हाँ। बता दिया न नाम यो, हाँ। रह छ कोन गाम यो। कह ना गे। सुन। हे। बड़ी निमन गीत गाइ छी। हाँ हाँ, हम छियै बड़का कलाकार छियै। हाँ। उदित नारायण जखा हमरा गीत गावल अबै है। जखनी हम स्टेज में ने चढ़ै छियै ने साली, तऽ लोक सब ताली बरसात है। हाँ। आ पैसा उड़ाबऽ लगे है। हाँ। नहि पतुआरा? हाँ, हाँ, हाँ। हाँ। त एक दो गीत सुना त हम नाम बताओ। हाँ, नाम। हाँ। हाँ। कहीं प्यार न हो जाए, कहीं प्यार न हो जाए, कहीं प्यार न हो जाए, हाँ। कहीं प्यार न हो जाए। कह ना। तोरा गीत सुनाए ला के तोरा पटिया आइला बोलता। ए तऽ गीते सुनै छियौ नहि, हुनका पकड़ै छियै नहि। हाँ। तऽ कनि हीरो हीरोइन जखा हाँ। फीलिंग आबै है। हाँ। कहीं प्यार हाँ। न हो। मारो ना छाती के बाती तोड़ देबो, बुझले? तोरा गीत सुनाए ला गीत सुना। कते गीत सुनेबी? गीत सुना दियौ। हाँ। सुना ना। परदेसी, हाँ। हाँ हाँ। परदेसी परदेसी जाना जाना नहीं। नहीं। आ चुप ना, हम अथी वाला गबै छियै, अथी वाला नया स्टाइल के गबै छियै। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के तू दिल तोड़ के। हाँ, के, हाँ। के, ए मुझे गाना छोड़ गाइ छी के त ठीक हो तू त सटे से काहे दिल लते? तोड़ के के के। नीक लगलौ ने? कते नीक से गाबै छियै। हाँ, बड़ी निमन लगलो तोहर गीत, बड़ी निमन गाइ छी तू। हाँ। हमर मन भर गेल। हाँ, हम कनिएटा से ने पियापो बजा बजा के सीखै छलियै। आ ओ पो। हमही सिखेने छी। हाँ, बड़ी निमन लगलो तोहर गाना। ओहिमे स्वर मिलाबऽ पड़ै छलै पियापो मे। हाँ। पियापो बच्चो ई एकटा पट्टी प्या पो। ये हमरे कला है। हाँ। नहि, एकरा तऽ आओ नहि होइ छै करल। नहीं ठीक हो, तोहर स्वर बड़ी निमन हाँ, लगलो। हमर हमरा। हमर स्वर छौ ने। हाँ। चल, अब तोरा नाम कहबो हम। हाँ हाँ हाँ। चलो ने बैठ। हाँ, ठीक से। हमर स्वर तीन। चल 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 चल। हाँ, हाँ। बैठ ने आते तऽ कतऽ कहबी? बैठ ना, बैठ बैठ बैठ। बैठ। हाँ, कही ना, नाम कथी कथी छियौ? हमर नाम? हमरो के तऽ दुनू गोरा कहे देलियौ। हाँ। हमर नाम रंजना चौधरी हो की। रंजना चौधरी? हाँ। हो बा, बड़े चुकुन नाम छौ। निमन है। हाँ, बड़े आ, हमर भी नाजू कथी पड़ते तोरा? तोहर तोहर भेना जो भैया पड़ते की? भैया पड़ते। हाँ। केना के? हाँ। तऽ सपित लाल भैया है ने, हाँ। ओ बड़का बाबू के बेटा छियै। हाँ। या हम छियै सपित लाल भैया के काका के बेटा। हम मझिला के बेटा। हाँ, ई मझिला के बेटा हाँ। छियै। तीन भाई है हमर बाबू। हाँ। तीन भाई तमन खपरबो। तू हमरा साइर है भैया। हाँ। हे, तू हमरा बड़ नीक लगै छी। हाँ, हम अपन भैया के कहबै से तू अपने साइर दे, हमरा बियाह करा दे। हे, हमर जे बियाह करबी ने तऽ हम तोरा सब दिन सुतैत खेना हाँ। गीत सुनेबो। हाँ। हाँ, गीत सुनि सुनि के तोरा हाँ। सुतेबो। हमहूँ हमरे एबो। गीत बड़ी निमन लगै छै सुनै हाँ। के। है हमहूँ एबो। तू कथी ला कन सोहले ला तू अभी? हाँ, तोरा नहि हेतौ। है ने, सुन। हाँ ई कथी छियौ? ए ई माला। हैं ये ना सुन ना, ई हमरा दऽ दे। हाँ तोरा देबो, पहिले सुन ना हमर ना बात। सुन ना, ओ हमरा देबही नहि तऽ हम कहबै से हमर साइड देने है। हम लोग सबके देखेने फिरबै कि हमर रंजना साइड देलकै हमरा। हाँ हाँ हमर से लव करे है। हाँ दाना दे, निशानी रहतै। हाँ गबा, ले ले गल। चुमा लिअ क्या? हाँ ले गल। तऽ तू कथी देबही? हम हाँ हम काड़ा देबै, पायल देबै, ये तऽ कथी देबै, टिकली देबै, एतऽ ठोरमे नथिया देबै, सब चीज देबै। की कहले से हेतै कि देबही? साइर हे, कनि पिन्हा देने अपने हाथ से। कहबा कहबा बियाह भऽ गेलै हमरा आब। मंगलसूत्र जकाँ बुझाउ। माला। हाँ तऽ बियाह भेलै ने हमरा। हे शर्माबै हे। हे बेटा, तू जो, तू जो ना, पटि गेलै रे। हे तू जो ना रे। हमहूँ देखबौ। ए बा। तू जा ना, तोरा कथी काम घिचबे? हाँ, तू कोने जो ना के रे। पटिया लेली रो, संगे संगे रहै छी। आब तोरा भौजी हेतौ, आब एकरा साइड नहि कहे तू। आब साइड कभी तऽ देबो कनबोजा में थप्पड़। देखी ने कथी है। कहा रे? हे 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 रे रे रे, कहाँ कोई काल में लड़कू। हट, उता, उता। हमर घरवाली भऽ गेली आब तू। हाँ ई भेलौ ई नकली बियाह करली अखनी। असली बियाह हेतौ तहिया बरिया तिलक एबौ ने, तहिया असली बियाह हेतौ। सोमवार में तहिया चढ़बौ, तब तोरा नख सिन्दूर देबौ। कहबाक कते नीक लगतै ने। ला ला ला, घास काटि देबौ। चल। का देबी घास? हाँ हम तोरा घास काटि देबौ आ गीतो सुनबो। चल, ओना बड़ा बड़ी बड़ी घास है। चल चल सुन, चल चल। हाँ, हाँ। कहबाक, हमरा कते मोटके मोटकी बहु पड़ि लगलै। कहबाक, गाल छै टमाटर जखा, कहबाक ठोर छै रसगुल्ला जखा, कहबाक आ जवानी छै पूरा स्पंज सिरक तकिया जखा। कहबाक, चल, हम तोरा एक दिन चुमा लेबो ने तऽ बुझी हम 6 साल विदेशमे खटिते रहबै। तू हमरा तते नीक लगै छी। चल चल। तू कथी कहली रे हमरा? मोटकी कहैत रे? मोटकी कहबे तऽ बियाह ना करबो। हे हे ने सुनू ने घरवाली, हमर दिल के दिलवाली। तो मोटकी काहे कैसे बोलता? मोटकी कहबे तऽ ना करबो बियाह, बुझले? हम तोरा मोटकी नहि कहबो। आब कहाँ गेलो साहे में है हमर घरवाली? कन नहि रुसू न, नहि फूलू न, चलू न घास के दाब। अब ना कहबे मोटकी कहियो। ने कान पकड़े तू कान। चल चल चल, हमर सुगा, हमर सोना। चल।